लमा कदर न जाने बाली रे उमरिया के आई बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। अरे कबले जोगा के राखब हाय हाय कबले जोगा के राखब हाय चढ़ल जवनिया के भलमा कदर न जाने बाली रे उमरिया के हाय। कते काम रहै छै। आइ जे हेतै से आइ न हेतै किछो। की बात? कतऽ जाइ छथिन? कहलियनि कनि दोकान दिसन जेथिन तऽ एकरा ती कनि हमर बुच्ची लए अथी लऽ लेत। कतहु नहि जाइ छियै एखन दोकान तोकान। घरमे जे एकटा काल छै, संताप छै, हँ, ओ केना दूर हेतै ने ताहिके व्यवस्थामे जा रहल छी। खबरदार बाबू, संताप संताप जे कहलखिन आ काल कंटक हमरा बच्चाके तऽ कहै छै ककरो लए सोन पुता ककरो लए टल आँय। 9 महीना उएह बच्चाके कोखिमे रखलियै, उएह बच्चा लए एखन ओहि दिनसँ दुःख आ दर्द सब सहलियै। तोँ दुनियाके पहिल माय नहि छहक, बुझलह ने? बहुते माय एहन छै जे एहि संतापके जन्म देलकै, लेकिन ओ रहलै नहि, ओ गायब भऽ जाइ छै अपने आप, नहि रहतह तोरा लग, बुझलह ने? हुनकरा कहने नहि रहतै। सब माय मेहे से हम माय नहि छी, है ने? हम एहि नियमके बदलि कऽ रहबै। हम कखनो अपना बच्चाके हम अपनासँ दूर नहि जाय देबै। हमर बच्चा समाज हमरा संगे जीते, हमरा संगे मरतै। अच्छा, चाहे समाज हँस। हँसतै, हँसि कऽ की करतै हे समाज? तोरा कलिकबो बुझाइ छौ? चौक चौराहा पर जाइ छी चाह पियै लए, आँय, लोक एकेटा के यहू सुनै छियै, तोहर पोती जे छै हिजड़ा छ, हिजड़ा छ। हिजड़ा शब्द जखन हमरा कानमे पड़ैया ने, हिनकरा कानमे पड़ै छनि तऽ ई चलि जेथिन घर छोड़ि कऽ, मुठ मंदिर ओगरथिन, या चाहे कहथिन ककरो जे कोइ हिनकरा दूसै छै ने जे तोहर पोती हिजड़ा छियै, तकरा कहथिन चिकन जनमा कऽ दे पोता पोती हमरा देतनि एको दिन किया ले देता, किया देता? तऽ किया आँय? दुसतै हमरा? भाग में लिखल छल हिजड़ा, हैं, तऽ चिकन कतऽ से हेता? हाँ, हमरा हैं? भाग में ओहि हिजड़ा जन्म में लिखल। कोनो कुकर में केने हेबा, कुकर में केने हेबा। हाँ, कैलियै कुकर। आँय? हमरा ले उहे हिजड़ा भगवान छियै, उहे हमर बेटा कहथिन आ बेटी कहथिन, सब चीज हमरा ले उहे छियै। बेटा आ बेटी छनि। हाय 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 हाय, आ गेलियै आ गेलियै। की भेलो गे बाबा? हाय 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 बाबा, हाय बाबा। हाय, ई सब बंद कर, बंद कर ई बाबा सब। चूड़ी आन दिया। चूड़ी आन दिया, मारबाउ ने। मैं हाय हाय हाय। भगवान। हाँ, आ, पोती हाय हाय, पोती हाय हाय, आनि देबो चूड़ी। हट। बाबा कान में कान दिया हाय। भगला कि नहि भागला? दबो तू के लक्ष्मी बेटा ने, नहि तू तऽ। मुँह कराइन दबो। हाय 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 कथी कर छी तू हाय हाय? के मम्मी, हमरा आदत बन गेल है एना करे के। आदत बनि गेल। ई सब नहि करे के छौ, मारबो नहि तऽ। माय के सिखा दे गे बौआ, माय के सिखा दे। ओहो तोरा संगे जे छै ने, ओहो कहतौ हाँ हाय हाय, हमरा से गप करतौ ने, हाँ, तऽ कहतै बाबूजी हाय हाय, बाबूजी खाना खेलखिन, बाबूजी हाय हाय। बाबा हाय हाय। हाँ, पागल भऽ गेलखिन हन आब, बुझाइ छै हिनकरो दिमाग के स्क्रू ढीला हम भऽ तऽ गेलै। पागल भऽ गेली हँ किछु दिनमे, तोँ पागल भऽ हम काहे पागल? जाबह जखन गौआ सब एतऽ। हँ, गौआ सब आबै। हे, एकरा जे सामान ला भेजबह कोनो चीज बौआ, जो कोनो दोकानमे तऽ ओहूठाम जेतै, दोकानदारके कहतै हँ काका हाय हाय, काका बीड़ी दियौ, काका साबुन दियौ। तऽ ओनाहिते ने कहबै, बीड़ी दिया काका, बीड़ी दिया, बीड़ी। चल घर घर, बीड़ी दिया, गाजा दिया, भांग दे, घर। हे कान। खबरदार कहि देलियनि हन, हमरा बेटी के जे एको बेर बुरा नजर से देखलखिन हन तऽ सेहो कहि देलियनि हाय हाय करे, माय माय करे, हिनकर केना जोर कनिया छीकै छै? तू हमर बात नहि बुझै छह। हमरा नहि बुझै के छै हिनकर बात। कहि देलियनि हन, हमरा बच्चा के बारे में कखनो बुरा नहि सोचथिन। अरे भगवान के देल छै, बुझलहक ने? आ एकर सबके एकटा अलग समाज छै आ हिजड़ा सब कोनो एकरा समाज नहि छै। जन्म हम देलियै ने, आ हम ओकर माय छियै ने, ई ओकर परिवार छै और एही परिवार में ओ रहतै। हम तऽ नहि किछु कहबह, गौआ सब यदि कोई कहि देलकै हाँ, कतऽ जखन एतै गौआ- तऽ टोली के हाँ। टोली उठि कऽ हिजड़ा के आबि जेतौ। हाँ, जखन एतै तखन फाड़ि घर देबै। घेर ई लेतौ। जाकऽ नोत दऽ अइथिन, नोत दऽ अइथिन। के लहंगा लाले मधुबनी के कंगना, दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना, रख ले हमरा दिल में के गोरकी बना के आपन सजना, रख ले हमरा बना के गोरकी बना के आपन सजना। ले। हाँ। गे अपना समाज के जो बिरादरी के एगो बच्चा जे जन्म लेलकै हन। हाँ। छक्का हिजड़ा ओकरे ताकि तो रहलियै हन, ओकरे खोजि रहलियै हन, पता ही नहि लगलै कि कोन गाँव में जन्म लेलकै हन। पता नहीं, लोग सब तो कहै छै कि फन्ना गाँव में जन्म लेलकै, चिन्ना गाँव में जन्म लेलकै हन। आँय? आ पता नहीं कोन गाँव में है, कोई टकरेबो तऽ नहि करै छै कि हम पूछियै। अच्छा की करबही, चलना टोला मोहल्ला पर चलबही ना। हाँ। तऽ अपने आप पता चलि जेतौ कि केकरा घर बेटा जन्म लेलकै, केकरा। ए सखी। हाँ गे सखी। हम पागल मैडम तोहर नदिया पर, नदिया पर, नदिया टूटल सैया खटिया पर, सैया नदिया टूटल सैया खटिया पर, जान मारै छी लाली लगा कऽ, कमाल करै छी कान में बाली लगा कऽ, सब लड़का का दीवाना तोहर अखिया पर, अगिया पर सखी। नथिया टूटल सैया खटिया पर, सैया नदिया टूटल सैया खटिया पर, सखी नथिया टूटल सैया। तंग तबाह भऽ गेल छी। आँय? आंटी बुआ बड़ी एकदमसँ चलि जाइ छियै टेंशनमे, की बात? केना नहि टेंशनमे रहब दीदी, केना टेंशनमे नहि रहब? आँय बाप रे बाप, गाममे निकलै छी, जेम्हरे जाइ छी, एक तऽ तोरा बुझले छौ कि हम तऽ 5 बजे भोरमे उठि कऽ चौक पर हँ चौक पर चलि जाइ छी। आ हमसब पहिनेके लोक, घरमे नीक नहि लगैए सवेरे हुनका लोकसँ। आँय? आ जाइ छी तऽ एकेटा चर्चा। हँ। हँ। ओ हिजरनिया पोती नहि छै हमर? हँ। तकरे सम्बन्धमे सब कहैया है कि ओकरा किया नहि हटा दै छहक? आँय, एना समाजमे रहतै? लोक ताना मारै छऽ, लोक खराब खराब बात कहै छऽ, तोरा बेटाके बात कहै छऽ, तोरा पुतोहुके बात कहै छऽ, तोरा सम्बन्धमे बजै छऽ। तोँही कह हमरा, आँय, ई हिजड़ा कोनो घरमे जे जन्म लेतै तकरा रखनाइ ठीक बात छै? आँय? नहि ठीक छै। हम चाहै छियै जे कहुना कऽ कऽ जे छै ई बच्चा जे छै हमरा घरसँ चलि जाय कतहु। हे घंटी बा, ई बहुत गलत बात अहाँ बोलै छी। किछो छै, आब मौगिए नहि मर्दे छै तऽ मायके कोखिसँ आयल छै, केना कऽ बच्चाके अहाँ एहन बात कहै छियै जे लए जेतै? नहि दुःख दियौ। तू नहि बुझै छी, तू नहि बुझै छी दीदी। भगवान देलकै ने। है तऽ भगवान देलकै तऽ भगवान ओकरा लेल एकटा अलग समाज बना देने। आ एकटा कह नहि, ओकर बियाह हेतै? आँय, बेटी रहितै तऽ बियाह कऽ दैतियै, सासुर जैतै। बेटा रहितै, बियाह करितै, पुतोहु आयत रह, वंश बढ़त रह। आँय, आ नहि ओकरासँ बेटिए नहि, ओ बेटिए छै नहि बेटे छै। आँय, ओकर बियाहो नहि हेतै तऽ ओकरा घरमे राखि कऽ की करबै? आ लोक जे हँसैए, इज्जत प्रतिष्ठा सबसँ पैघ चीज छै। तङ्ग आबि गेल छियै ओ, बुझली ने? आब तऽ हमरा होइए जे कतहु जे ओ हिजड़ाके टोली मिल जैतै या कोइ कहि देत रे फल्लाँ ठाम हिजड़ा रहै छै ने, तऽ ओकरा लग जैतियै। नहि। हँ। ई बात नहि बोलू हमरा लग, ई नहि नीक भेल अहाँके। नहि दुःख दियौ। अरे भेलै तऽ की हेतै? कहै छै लोक तऽ कहऽ दियौ, लेकिन पैदा भगवान देलकै, केना कऽ अहाँ ओकरा निकालबै बच्चाके? तऽ ओकरा घरमे राखि कऽ की करियै? पूजा करियै? जखन अबै छी, हँ, तखन दादा हाय हाय, दादा खाना खेलहक? आब देखियौ। दादा पानि दिअ। ओकर लक्षण वएह छै, तऽ ओकरा की करबै अहाँ? बच्चा हिजड़ा संगे पठा देबै, लोग आओर नहि नीक कहत। नहि, हमर विचारसँ नहि, एहन दुःख नहि दियौ, हम गोर लगै छी। कोइ यदि दरवाजा पर अबैया, आवाज दैया, हँ, तऽ झट दऽ चलि जाइ छी आ कि भीतरमे नहि चलि अबै, किएकि भीतरमे जे एतै तऽ ओकरो सङ्गे कहतै, हँ काका हाय हाय, काका हाय हाय। भगवान। आँय? चलू, ई बात पर नहि चलू। कोइ जन्मेलकै, 9 महीना पेटमे राखलकै, 16 हाथके साड़ी सोरिमे सनके दूध पियलकै, पोसलकै, पीड़ा भेल छै। तू ओकरा माय मायके। छहक तऽ मायके हृदय छौ तोरा ने, तऽ हँ। मायके हृदय छौ तऽ तू ओहि ढङ्गसँ, आ हमर हमर बाप बापके हृदय छै। आँय? कहलकै कि बापके, कहलकै मायके जी आ बापके जीमे बहुत फरक छै। हम नहि रखबै। एहन नहि, काम नहि करू। नहि। हमरा नहि पसन्द यऽ एहि काम। देखियौ, कहै छै भी तोहर गाल गोरिया, सारा भी तोहर चाल गोरिया, तेरा गोरिया, सारा भी तोहर चाल गोरिया, एना चले ने तू, एना चले ने तू कमर लचका के, कि छौड़ा सब में मारि भऽ जेतै। सखी। आगे सखी। ये अखन तक उ बच्चा नहीं मिलल हन जकरा तलाश अपना सब कऽ रहल छी। मिलबे हिजड़ा करतै के गे केकरा सखी, घर में कतौ जन्म ने। लेलकै नहि जन्म लेलकै से नहि जानि। कतौ ने कतौ तऽ भेटबे करतै। सही बात कहली। हँ। लेकिन ए ए, सुनू सुनू, प्रणाम। आहा। निके रह, निके रह, गुड हमर गुड आयु जिया तोरा पर हे लागि जाय। काका। अहाँ सब नटुआ छियै? रे कह पता नटुआ नजर में आबै छियौ, नटुआ नजर में आबै छियौ। गे सखी, हाय हाय बुढ़वा के हाय धक्का नहि मारी तऽ हाय। बुढ़वा के हड्डी टूटि जेतै। हम सब हिजड़ा छियै, हिजड़ा हिजड़ा। बुझि गेली बुझि गेली, हम अहीं सबके ताकै छलियै। हमरा सबके? से कथी लए गे सखी? आँय? हमरा तऽ बुझाइ बुढ़वा ठरकी है, कहीं साइड में लऽ जाय तऽ नहि ताकै छौ। तू ओने में से छ, चल जो चल जो, हम नहि जाइ छी सब में, है जाइ छै, जो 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 जो। गे केहन बात नहि, करै नहि, सुनू सखी। ने, अहाँ सब गलत नहि बुझू, अहीं सबके फायदा के लेल हम- गलत केना नहि बुझू, लोक सब हमरा सबके तऽ उहे नजर से देखै है ना। नहि नहि, देखियौ हम नहि, हम ओहन नहि, हम आब उमरो हमरा भेल ना। अच्छा। हाँ। तऽ की कहू ने, कोनो बात कहली कि अहाँ सब रहै कतऽ छियै? हमर सबके अलग जगह रूम छै, रूम लेने छी। हमर सबके गुरु माता छै, ओ गुरु माता के हम सब कमा खटा के दै छियै तऽ हमरा सबके पाइ दै छै। अहाँ सब- खेनाइ पिनाइ सब हम हमर गुरु करै छै। बहुते आदमी सब है। बहुत दिन आदमी के 200 400 आदमी के हमर टीम छै। कहली कि हमरा घरमे हाँ। हमर पोती जे छै ने, हाँ। पोती की कहबै, ओ जे छै से अहीं सबके जातिके अछि। हाँ? हाँ। यानी हमर बिरादरी के बच्चा यहाँ घर में छै? हाँ। हमरा नहीं। ई बात पता रहा, लेकिन कोई बता नहीं रहल है कि केकरा घर में बच्चा है, केकरा घर में नहीं है हिजड़ा गे बच्चा। सखी। हाँ गे सखी। की बोलो गे बुढ़वा, की कहलकौ? गे सखी, की? जेकरा सबके अपना परसों से तलाश करै छली ना, हाँ। से एकरे पोती है हिजरनिया। हाय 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 ए हाय हाय। बाबा बूढ़, हाय हमर जवानी तोरा पर जा देला पट निछावर नहीं कर, काम के बात कर, काम के। सुनू ने। हाँ कहू ने। हम तंग आबि गेल छी, समाजमे हमरा लोक थू थू करैया, थू थू- लाजे कतौ निकलै नहि थू छै। थू करत केना नहि? अहाँके पता है ना कि हिजड़ा के, मोगिया के, छक्का के एहि समाज में कोनो इज्जत नहीं रहै छै। हिजरनिया के कोनो इज्जत रहै छै? से हम बुझै छी। अहाँ के कोख में जन्म लेलक, अहाँ के घर में जन्म लेलक तऽ गांव घर के लोक सब सब ताना मारत कि फन्ना के बेटा हिजड़ा छै, फन्ना के बेटी हिजरनिया छै। कहै छै कि नहि कहै छै? एकदम कहै आ छै। हमरा समाज में रहतै, हमरा समाज में, हमरा बिरादरी में, हमरा जगह पर रहतै तऽ ओकरा मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब कुछ मिलतै। आँय? सुनू ने, हमर पुतोहु आइ एक दिन राति एक केने छै कि एकरा जे छै से हम कतहु नहि जाय देबै। अच्छा। अहाँ जे चलि जाउ, बुझलियै? खाली हमरा घर देखा दिअ ने, कतऽ छै घर? हम घर? एहिठाम से देखा दै छी। हाँ। हमर नाम नहि कहबै। अहाँ के नाम हम कैला हाँ। कहब? केकरो नाम कैला कहबै? नहि तऽ हमर हमरा- बिरादरी के बच्चा ओकरा घीच के उठा के लऽ जेबै। नहि तऽ कोनो मायसँ बच्चा जे दूर हेतै तऽ ओ बर्दाश्त करतै? ओ तऽ कहीं देर के लिए दुख तकलीफ होबे करतै। सुनू ने सुनू, ओ घर देखै छियै? ओ सामने वाला जे टाट लागल है से वाला घर? हाँ, उएह घर छै। अच्छा। चलि जाउ, आ हम नहि जायब, हम इम्हरे उम्हरेसँ देखैत रहब। ठीक छै, ठीक छै काका, यहाँ के हमरो उमर लागि जाय, बुझलियै? नहि नहि, भगवान हमर- करे जियो हम- हजारो साल अहाँ। हम तऽ चाहै छी कखन ओ हमरा घरसँ ओ निकलि जाय ताकि इज्जत प्रतिष्ठा बचल रहए। अच्छा ठीक है काका, आइ के लिए टेंशन अहाँ नहि लू। हाँ। ओ हमर बिरादरी के बच्चा छै, हमरा समाज के बच्चा छै, हम अपना ओतऽ लऽ जेबै। ठीक छै, चल। चल गे सखी, चल चल। सखी। हाँ गे। आय हाय, जब उ सखी के देखबै तऽ अपना सबके मन गदगद भऽ जेतै। अपना ग्रुप में तऽ और चांद चांद लागि जेतै गे। कमसी कली, कमसिन कली जे कहै छै ओकरा, हाँ। से अपना सबके टीम में आबि जेतै। चल ने, देर किया करै छै? तऽ चल ना। चल, मजा आबि गेल। सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, मैं तुमसे प्यार करती हूँ जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, मैं तुमसे प्यार करती हूँ जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, सलामे इश्क मेरी जान। कनिया छ ने घरमा? काकी। हाँ। गोर लागै खूब छी। नीक रह, सागवती रह। केहन छथिन? बैठी। बड़ बढ़िआँ। अपन नहि बैठबै। हाँ। अथी की छ समाचार? धियापुता सबटा नीके छ ने? की नीक रहतै काकी, देखैते तऽ छथिन। एक तऽ भगवान कोखिमे हमरा दै नहि छै आ देबो केलखिन तऽ एहन लोकके देलखिन जे पूरा दुनिआँसँ ओलहने उपराग सुनै छी। आ दुनिआँसँ सुनै छियै तऽ सुनै छी, कमसँ कम घरमे सुख चैनके जिन्दगी इंसान काटै छै ने, तऽ दुनिआँ केतनो लोक उधियाइ छै तऽ फरक नहि पड़ै छै। नहि पड़ै छै। आ दिन राति हमर बूढ़ा हमरा बच्चाके देखऽ नहि चाहै छै। की करबह भगवान, अब कनि अपन कोन शौक छै भगवानके देलहा मायके आ बच्चाके एक अथी रहै छै की दिल। हे एना सुनै छियै गाममे हिजड़ा सब आयल छै, खटल छै सबटमा हिजड़ा। हँ, तोरा बच्चाके ने लए जा। देख बच्चाके दर्द बच्चा माय बुझै छै, महिलाके दर्द महिला बुझै छै। काकी हम मरि जेबै लेकिन हम अपना बच्चाके हम अपना से दूर वएह नहि जाय एलियै देबै। हम कहै लए, भरि गाम बच्चा कतऽ पता लगबै छै आ कहें जे तोरा अङ्गनामे पता लागि गेल हेतै तऽ एलियै दौड़ कऽ। किछो छै तऽ जन्मेने छै, पेटमे राखने छै, दर्द व्यथा भेल छै, दिक्कत कते शरीरमे लोकके दुःख होइ छै, महिलाके काकी पीड़ा होइ छै। एक औरत के दर्द एक औरते समझ सकै हँ छै। एक वएह माय के एलियै दर्द हम एक दौड़ माइए कऽ समझ कहै लए। सकै छै। हमरा तोरा बच्चा पर तोरा पर बड़ ममत लगैए, बुझलह? बच्चाके निकलऽ नहि दिहऽ। नहि काकी, नहि तऽ बच्चाके लए कऽ चलि जेतऽ। ई काकी हमरा जान के नहि दिअ पड़े, हम अपना बच्चाके हम अपना नजरसँ दूर नहि जा दऽ सकै हँ छी। नहि जा दिहऽ। ओहि लए हमरा ई गाँव छोड़ि कऽ जाय पड़तै तऽ चलि जेबै। जएह देलकै भगवान सएह ने रहतै। उहे ने काकी हँ कहै छै केकरो लए सोनपुत केकरो लए काल, आइ हमरा लए तोरा लिए बेटा वएह कहियो सुगो बेटी मुँह कहियो टेढ़ो भाला सब कुछ उहे छी। हँ? ओ तऽ भगवान तोरा घरमे लक्ष्मी पैदा लेने छ, बुझलह ने? जन्म लेलकै। बच्चाके बाहर नहि हुअ दिअ। सौंसे गाम एकदम गनगनाइ छै, ओ खोजै छै। हम कहलियै जाइ छियै कनिआँके कहि अयबै, ओकरा बच्चाके लए कऽ चलि जाय। भेने काकी हमरा कहि देली। हँ हम जाइ छी। ठीक छै। बुझलह ने? ठीक छै नहि काकी। निकलऽ दिहऽ कनिआँ, हे एकेटा बच्चा छ, नहि निकलऽ दिहऽ। लेकिन हमर बच्चा चलि कतऽ गेल है? कतऽ गेल हेतै हमर बच्चा? हमरा जी घबराइए। हमर जग दुनियामे एके गो बच्चा यऽ, हम उहे बच्चा पर बेस गाड़ि कऽ अपन जिंदगी काटि रहल छी। हमर घरवला के अगर ई सब पता चल हाय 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 गे सखी। आगे सखी। तहिया भेलै हिजरा के में हाँ। जे हिजरा बच्चा जन्मा के घर में बंद करके रखने है पिटारी। ये केतबो आँय? पिंजरा में बंद क के रखबी ना त पंछी पिंजरा तोड़ के उड़िए जेतौ। उड़ जेतौ। जब तक अंडा में बच्चा रहै छै ने तब तक ओ अंडा में रहै छै, जखने अंडा फूटै छै बाहर निकलै छै तऽ अपने फर फर उड़े लगै छै। निकाल कतऽ गेलै तो हिजरा बच्चा? है अहाँ सबके के कहलक कि हमरा घरमे हिजरा बच्चा छै? आँय के कहते? अहाँ सबके केकरो घर में हिजरा जन्म लै छै ने तऽ सबसे पहिले हमरा सबके पता चलि जाइ छै। हमर बिरादरी के बच्चा जन्म लेतै हमरा सबके पता नहि चलतै, ई कहियो भऽ सकै है? आँय देखू अहाँ सबके गलत फहमी भऽ गेल है ने। हमरा घरमे कोनो हिजरा बच्चा नहि यऽ, हमरा एके गो बच्चा यऽ, नीक बच्चा यऽ। अच्छा तऽ ठीक है, ओकरा सामने कर, ओकरा सामने ला। अगर नहीं होता हिजरा, नहीं ताली मारत होता तो हम नहीं लऽ जेबो, तोरा बच्चा के छोड़ि देबो। और कुछो? कथी आँय? सामने लऽ जाउ ने, अपन काम करो गो ने अहाँ सब। कत्ता काम करे ला? हम तऽ हमर सबके इहे काम छै, इहे काम छै। कभी निकाल, तकरा निकाल। उघारि दियौ, उघारि दियौ, देखा दियौ, देखा दियौ, बोल। ये किया सोचे में लागल है? निकाल। अगर हिजरा बच्चा नहीं छौ तो आशीर्वाद दऽ के चलि जेबो। हाँ। हिजरा हेतौ तो लऽ के चलि जेबो। सुनू अहाँ सब जाउ, समझो अपन अपन काज करू ग। हमर बच्चा कतौ गेलै हन खेलै लए, कैला झूठे खाम खाम हमर माथा खराब कयने छी अहाँ सब? ओ माथा खराब हम करै छियै? देख प्यार से कहि रहल छियै, ओहि जे हिजरा बच्चा के कतऽ छुपा के रखने छै हमरा सबके हवाले कऽ दही, बुझली ने? है, तऽ नहि जोर जबरदस्ती हमरा हमरा करुआ दे। जबरदस्ती नाटक नहि कर। जबरदस्ती कथी आँय? करबै? घर ढुकि जेबै? आँय? घर किया नहि, घर के ढाई देबो, उल्टा पलटा देबो। कथी बुझै छी तू? उल्टा पुल्टा। कथी बुझै छी? आइ नहि गुरी बुझै छी? है, कथी बुझै? देखबी तू, देखबी तो अभी भोलापन हमर चेहरा देखली, असली रूप नहि देखलियै हन, नहि तऽ खतम कऽ देबो मारि कऽ। तू हमरा नहि चिन्ह हम केहन आदमी छियै। जते नीक छियै तते खराबो छियै। केहन केहन थाना पुलिस कोर्ट कचहरी के एहिमे छुपा के रखै छियै झाँपि कऽ, बुझली ने? सच सच बता दे कहाँ रखे ने चाही हिजरा बेटा के छुपा कऽ। गे बता ना, कथी ला हमरा सबके विवश करे जा मारे के लिए? नहि छै ने हमरा बच्चा, कहलहुँ ने हमर बच्चा हिजरा नहि छै। लगे है तू एना नहीं मानबी, एना नहीं मानबी। बतेबी कि नहीं बतेबी? बतेबी कि नहीं बतेबी से बात? नहि बतायब। बतेबही कि नहीं बतेबही? नहीं बते। बतेबही कि नहीं बतेबही? नहीं बते। बतेबही कि नहीं बतेबही? जल्दी बता, कहाँ छुपा के रखने छे? जल्दी बता, कहाँ छुपा के रखने छे? मारि देबै तैयो नहि बतायब। सखी गे। हाँ गे सखी। एना ई बतावे वाली नहीं छो। कहै ने छै कि बिन के धुन पे सांप कतौ भी रहे, नागिन कतौ भी रहे, फन फनाइते आबैत रहे है। सही बात तू कहली। एनाहिते उ एतौ कतौ नहि होतौ, कोनो बिल में छुपल तऽ। हाँ तऽ बजा बजा धुन, आ देखी धुन के धुन सुनते, ढोलक के धुन सुनते जत्ता अभी होते ना कोना में नुकायल, वो अपने निकल के चले ते धिनक धिनक दिन धार पर। बजा दही धुन, चल दही। चल बजाबै छै धुन, आ देखी केना फन फना के आबै छौ। जल्दी बजा। आओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसा घाघरा, चाहे जाओ दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसे घाघरा। मेरे घाघरे में रेशम लगा है, मेरे घाघरे में मोती लगा है, मेरे घाघरे में सोना लगा है, मेरे घाघरे में। अरे सोलापुर कोल्हापुर जाओ, दिल्ली से देहरादून जाओ, नहीं मिलेगा ऐसा घाघरा। हे सखी, हे हे, कत्ता कत्ता लऽ के जाइ छी आँय? ई हमरा से देखी कत्ता कत्ता एकरा छुपा के ल चल बहनी, बहनी छोड़। कहली छोड़। ने हमरा बेटा के छोड़। सखी। हाँ सखी। तोरे तऽ हम खोजै छलियौ कते दिन से, तू कहाँ छुपल छलही? कहाँ छुपल रहबै, हम घरे में छलियै। हाय हाय। अच्छा फेर फेर ई कहि देलियै हम। हमरा फेर हम बच्चा, तोरा कहै छियौ ना, हमरा बच्चा के ई छोड़ हमर दिअ। बिरादरी के बच्चा छै, ई हमरा हवाले कऽ दे। हम अहाँके आगे हाँ चल पसर के भीख मांगे छी अपना हमहूँ बच्चा। केकरो बच्चा छलियै, हमहूँ केकरो बेटा छलियै, हमरो माय केकरो सामने में आंचल पसर के भीख मांगने छलै, लेकिन हमहूँ अपन बिरादरी साथे गेलियै ने। अहाँ माय के दूगो चारि गो हैत, लेकिन हमरा एकरा अलावा केओ नहि छै संसार में। कोई बात नहीं, फेर से जन्मा ली है, फेर से जन्मा ली हम है। अहाँके प्यार पकड़े छी। हमर प्यार कैला पकड़े छै? चल निकल, या या बजा गे। बनो तेरी अकिया है। सुर मैदानी, बनो तेरी अकिया सुर मैदानी, बनो तेरी अखिया, ओ बनो तेरी अखिया, लाख कारे बनो तेरा झुमका है हजारे, बनो तेरे झुमका है हजारे, बनो तेरी नथिया लाख कारे, बनो झुमका लाख कारे, हाय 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 हाय। ये सखी ये कते सुनर है गे। सुनर हाय। केना रहतै? अपना बिरादरी में जेतै, अपना टोली में जेतै तऽ तहलका मचा देतै, तहलका नहि गे सखी? अरे सज रहे मेरी। बंद कर, खाली एकेटा गाना खाली बजबैत रहै कहियो छै। दूसरा गे। सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे, सर की जो सर के वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई दिया, दिल ले गई मेरे भोले सनम, मेरे प्यारे सनम, दीवाने सनम, आने जाने सनम, बोले मेरे कंगना धीरे धीरे, बोले मेरी पायल धीरे धीरे, बोले मेरी कंगना धीरे धीरे, बोले मेरी पायल धीरे धीरे, तेरी ये बिंदिया। बंद करो, बंद करो। के छै ई सब? बाबा हाय हाय। हाय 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 हाय। देख लेलहक ना, हम कहने छलियै ना आँय कि अपना मनसँ एकरा हटा दहक। ई सब जे छै ने, एकरा सबके गन्ध लगै छै। आँय, सुँघै सुँघैत आबि गेलह ने। हिनकर करेजा जुड़ेले ने, इएह चाहै छलखिन ने जे हमरा से हमरा बच्चा के छीन कऽ लऽ जाय। हमर बच्चा एहि घर परिवारमे नहि रहै, ई चाहै छलखिन ने। कनिया, आ हिनकर मुरादा पूरा भऽ गेलनि, किछु नहि बोलथिन। देख, एहन बच्चा जे माय जन्म दै छै ओकरा अपना छाती पर पाथर राखऽ पड़ै छै, बुझलहक ना? लेकिन हम नहि रखबै, किछु भी बीत जेतै हम अपना बच्चा के ए कखनो नहि आब कोन बच्चा, केकर बच्चा? देख, अभी तोहर बच्चा नहि छै, ई बच्चा हमर छै। देखो, फेर हमरा मारि दिअ लेकिन हमरा तऽ बच्चा मारे ला के तैयार भऽ जाओ, हमरा से मारे ला तैयार भऽ जाओ। चल गे चल। एकर समाज अलग होइ छै। बच्चा के छोड़ि दिअ। कनिया, ई तोहर बच्चा नहि छौ, कैला नहि बात समझै छै? ई हिजरा छै, हिजरा। जा रहक। आ हिजरा के समाज में कोनो इज्जत नहि छै, ओकरा अपना समाज में इज्जत हेतै, मान सम्मान हेतै की गे सखी? हमरा नजर में माय के समझा दही, कहि हमरा दही। नजर में हमरा बच्चा के इज्जत छै ना, दुनिया समझा दे दै माय नहि के। बाबा। अपने बच्चे से पूछ ले, पूछ ले, समझा दही माय के। तू नहीं जेबी बच्चा, हम एगो हम मर जेबो तोरा खातिर। भेंट करे ला एगो तोरा। नहीं, तू नहीं जेबी, हमरा बच्चा के दऽ आय दिअ। चल छोड़, चल गे सखी। चल गे सखी, जा रहक चल ना। विलम्ब करे चल। चल, खुशियों का दिन आया है। जो महंगा ओ पाया है। कथी लए कनै छ? हम बुझै छियै तू माय छहक, लेकिन नहि आइ जाय देतह, नमहर भऽ जैतै अपने आप भागि जैतह, ताहिसँ तऽ चिकन भेलै ने। आ देखिए, एकरा सबके समाजमे कोनो तरहके दिक्कत नहि छै, ओकरा पढ़ेतै लिखेतै, नचनाइ गनाइ सबटा सिखेतै, ओकर सबके जिन्दगिए वएह छै। नहीं बाबू, सब जान बुझ के हमरा बच्चा के हमरा से दूर कऽ देलकै, सब जान बुझ के। हिनकरो इएह मन छलनि जे ओ बच्चा एहि घरमे नहि रहै। ई चाहै छलखिन जे हमर बच्चा हमरा नजर से दूर चलि जाय, एहि परिवार से दूर चलि जाय। कोई बात नहि, जब हमरा बच्चा लए जगह नहि छै घरमे ने, जब हमर बच्चे घर से चलि गेल तऽ हम एहि घरमे रहि कऽ की करबै? देखऽ हम कनिया, चलि जेबै। नहि कनिया,